बौआ झरे। हाँ बाबा। दिव्या। हाँ बाबा। आब आब, बैठ बैठ बैठ। बुझ तोही तऽ हमर जे है हीरा सोना छा के, बुझला कि नहीं? हाँ बाबा। दर दुनिया में एगो पोता छा तू हमर, बुझला? की बाबा? आ तोरे सहारे हम जिए छी का। की बाबा? आ तब जाके सतुआ घोर के पिए छी का। देख बौआ, आ इलाका में जे है जहाँ जहाँ सेन मारी है, जहाँ जहाँ चोरी करी है, अगर पकड़ा गेल ही तो हमर नाम नहीं कही है। की? जब घरबा के पोता छियै नहीं ना कभी। नहीं डोबै। तोरा मार किया नहीं दो, मार के जाए बुझना नहीं तो बम किया नहीं निकाल दो, लेकिन हमर नाम नहीं कहे के चाही। नहीं डोबै। नहीं तो लोग बुझ जेतै ये ढोरबा के पोता है का, आ ढोरबे बुढ़बा अपना पोता है चोरी करबबै। की? है ना? हाँ। तें दुआरे चोरी कऽ के लै है, लेकिन हमर नाम नहीं कही है। की? है ना? हाँ। ठीक, जा जा, प्रणाम कऽ के आ चोरी के शुरुआती कर। जा जा, भगवान भगवती करते बढ़िया आइ जे रुपया पैसा धन दौलत हाथ लगता। जाइ जा। छियै। जा जाओ, सेन मारू दूसरा घर में जाकर। बुझियो, एके गो हमर पोता इएह का, आ तकरे सहारे हम जी रहल छी का। ई लबैया चोरा कऽ सोना चानी रुपैआ पैसा सबके जे तहिया तहिया कऽ रखै छै का। बैंक में, ओहिके बाद जे बक्सा में, एटाइची में सब चपोत के धेने छियै का, चपोत के धेने छियै। लेकिन ई राज हम जे है खुले नहि देबै, ने लोकके पता लगे देबै। कियाकि हम पोताके सब बात सिखा देने छै कि बौआ मरि जाइए, लेकिन हमर नाम नहि कहिए, नहि तऽ भंडा फोड़ भऽ जेतै आ दुनू दादा पोता धरा जेबै, दुनू दादा पोता धरा जेबै का। जाइ जाइ छी आराम करै लए। पोता तऽ एबे करतै चोरी कऽ कऽ, ताबे आराम करै छी।